मिथिलाञ्चलवासी प्रिय श्रोता, नमस्ते नमस्ते। केहन छी? केन्ना के चलि रहल अहाँके खबरी? नीक तो है न? आइ काल्हि हम ईमानदारिताके विषयमे बातचीत करि रहल छी। आइ हम कथी कथी क्षेत्रमे ईमानदारिता होबक चाही, एहि मुख्य विषयमे बातचीत करब। हम अहाँके भाइ छी। अहाँ अखनी सुनि रहल छी बिलिभर्स ईस्टर्न चर्च समुदाय द्वारे प्रस्तुत मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा। आगा परमेश्वर के जीवित वचन सुने के लेल एकटा मसीहा भजन सुनि कऽ हमर हृदय के तैयार करब। यात्री हूँ मैं जग में प्रभु जी, यात्री हूँ मैं जग में प्रभु जी, चलता हूँ मार्ग में तेरे, चलता हूँ मार्ग में तेरे, वो निशान तू है यीशु जी, वो निशान तू है यीशु जी, बंदरगाह तू मेरा, हाँ बंदरगाह तू मेरा, यात्री हूँ मैं जग में प्रभु जी, यात्री हूँ मैं जग में प्रभु जी। सोचा था मैंने यह जग मेरा, सोचा था मैंने यह जग मेरा, खेत कुटुंब सब है प्यारा, खेत कुटुंब सब है प्यारा, धोखा सा कोई न सहारा, धोखा सा कोई न सहारा, व्यर्थ ही व्यर्थ है सारा, हाँ व्यर्थ ही व्यर्थ है सारा, यात्री हूँ मैं जग में प्रभु जी, यात्री हूँ मैं जग में प्रभु जी। जान गया मैं उस दिन प्रभु जी, जान गया मैं उस दिन प्रभु जी, बदला जीवन लहू से मेरा, बदला जीवन लहू से मेरा, बड़ा आनंद तूने कहा था, बड़ा आनंद तूने कहा था, पाप क्षमा हुआ तेरा, हाँ पाप क्षमा हुआ तेरा, यात्री हूँ मैं जग में प्रभु जी, यात्री हूँ मैं जग में प्रभु जी। प्रिय श्रोता, विषय जरि जायके लेल अनुमति मांगेला चाहै छी। ईमानदारिता कथी कथी क्षेत्रमे होबक चाही? अहाँ सुनने हेबै, धर्मी मनुष्य विश्वाससँ बाँचैत अछि। मनुष्यके जीवन बिताबेके समयमे चार गो क्षेत्रमे, चार गो विषयमे आइ हम ईमानदारिताके जीवन बिताबऽ पड़तै, से बात बताबऽ रहल छी। पहिनका अहाँके धन सम्पत्तिमे ईमानदारिता। ढौआ बहुत हमरा ढौआ हाट बजार जेबै, कोनो व्यापार करै लए जेबै, दोकानदारी करबै, ढौआ चाही। ढौआ प्रयोग करैवला बात एहन एकटा मुख्य विषय अछि जतऽ ईमानदारिताके बात नहि देखैत अछि। अविश्वासयोग्य ढौआ रखेवाला एहि सेवकाइमे आ व्यापारमे आ अपन जीवनके विनाश करेवाला मुख्य कारण होइत अछि। मत्ती रचित सुसमाचार 6वां अध्याय 24 वचनमे कहैत अछि, अहाँ परमेश्वर और ढौआके दुनूके बराबरी सेवा करेला नहि सकबै। ध्यान दिअ, प्रभु परमेश्वर प्रभु यीशु मसीह एहन कहियो नहि कहलखिन अहाँ और परमेश्वर और शैतान दुनूके सेवा कर नहि सकबै आ परमेश्वर आ संसारके सेवा करेला नहि सकबै, एहन बात नहि कहलकै। विशेष कऽ कऽ हम परमेश्वर और हुनकर सेवा करैके लेल और ठीक ओहि समयमे ढौआके सेवा करेवाला बीचमे बिल्कुल फरक अछि। ई बात सम्भव नहि अछि कह कऽ परमेश्वर कहलखिन। प्रभु यीशु मसीह स्वर्ग और नरक सँ बेसी ढौआ कौड़ीके विषयमे बात केने अछि। कैला वास्तवमे समस्या ढौआ कौड़ीके नहि अछि, मुदा ढौआ कौड़ीके मोह लालचके विषयमे अछि। पहिलका तिमोथी 6 अध्यायके 10 वचनमे पावल प्रेरित कहैत अछि, ढौआके लालच सबीटा किसिमके खराबीके जड़ि अछि। ढौआके क्षेत्रमे हमर जीवनमे केना के ईमानदारिताके साथ दिन दिनके जीवनमे व्यावहारिक होइत अछि। उदाहरणके रूपमे कल्पना करू, मुख्य कार्यालय अन्तिम अवस्थामे अहाँके कोनो दोसर ठाम पर जाइला कहलके। छोट समय भेलाके कारण पहिलका दर्जाके फ्लाइटके टिकट नहि भेटलै, तेसर श्रेणीके सीट भेटलै जेकर ढौआ बिल्कुल कम अछि। अहाँके ऑफिससँ ढौआ पहिलका दर्जाके मिलल अछि। जे रकम बचत भेलै ओ ढौआ अपने जेबीमे राखबै कि अपना ऑफिसमे बुझेबै? ईमानदारिता अहाँके हाथमे अछि। अहाँके जवाब, अहाँके प्रत्युत्तर ई अहाँके आर्थिक ईमानदारिता अछि। दोसर बात, अहाँके काममे ईमानदारिता। बड़ा बड़ा शहरमे बस स्टेशन, ट्रेन स्टेशन होइत अछि आ भीड़भाड़ होइत अछि। ओहि चिट्ठाके टिकट बेचैत एकटा आदमी जे पातर अछि, अपन हाथमे चिट्ठा आ माइक लऽ कऽ भोरे भोरे 4 बजे बस पार्कमे जाइ, सबेरे उठि कऽ तैयारी भऽ कऽ पार्कमे जाइके लेल चलैला समयमे ओकर भनसिया कहैत अछि, अहाँके चाय ठण्ड भऽ गेलै। देखियौ, ओकर चायके मतलब नहि है। एहि अपन कामके लेल ओ कते ईमानदारिता अछि। जखनी समय तक हम स्टेशनमे नहि जेबै, हमर व्यापार नहि हेतै। अपन जीवनमे पाओल गेल जिम्मेवारीके कतेको ईमानदारिताके साथ आगाँ बढ़तै। भर दिन मेहनत आ समर्पणताके साथ काम करेला उत्साहित अछि। अहाँके जीवनमे जेहन जिम्मेवारी मिलल अछि, बिल्कुल ईमानदारिताके साथ करक चाही। तेसर बात, वफादारिता। वफादारिता बहुते महत्वपूर्ण बात अछि। एकटा घरमे कुत्ता अछि पोसल। ओहि घरके अन्न पानी खाना दाना वो सब खाए है। वो अपन मालिक कतौ जाइ छै तब घरमे आबै है, तब कते लुटपुट करै अछि। देखियौ, वो कुत्ताके वफादारिता होइ छै। नहीं जान पहिचानवाला आदमी कोनो भी घरमे ढुकतै तब वो जोरसँ चिल्ला कऽ कहतै कि अपना दोसर आदमी आबि रहल है, दोसर आयल है, से कह कऽ जनाउ घण्टी अपना घरके आदमीके दैत अछि। घरके भीतरमे ढुकेला नहि दैत अछि। भजन संग्रह नम्बर 78 के 8 वचनमे परमेश्वर अपन भजनमे एहन भावनात्मक रूपमे कहने अछि, ईमानदारिता महत्वपूर्ण बात अछि आ परमेश्वर हमरा जे बातके लेल बोलौने अछि ओ बातके लेल वफादारिता होबाक चाही। पुराना नियममे ताकबै तब इजरायली औरके हृदय परमेश्वरके उपरी पूर्ण रूपमे वफादारिता नहि छलै। ओहिके कारणसँ दुख, पीड़ा, समस्या, संकष्ट ओकर जीवनमे भोगऽ पड़लै। पाउल प्रेरित सेहो दुख और विश्वासघातके अनुभव केलकै। परमेश्वरके कामके हुनकर सहकर्मी डेमास सेवकाइमे साथ नहि देलकै। दूसरा तिमोथियस 4 अध्यायके 10 वचनमे एहि तरीकासँ लिखल अछि, कैलाकि डेमास संसारके प्रेम केलकै, अपन सेवकाइ प्रति वफादारिता नहि देखौलकै। तेहन जीवन हमर होबाक नहि चाही। चौथा बात, बोली वचनमे ईमानदारिता। कोनो आदमी हम धर्मी छी कहै छी, अपन जीमे लगाम नहि लगाबैत अछि तऽ ओ अपन हृदयके धोखा दैत अछि। ओकर धर्मी जीवन बेकारके भऽ जाइ छै कि अहाँ अपन मुँहसँ निकलेवला वचनसँ होशियारी बनऽ पड़तै। कते समय कोनो विशेष उद्देश्य लापरवाही ढङ्गसँ हमर बोलेवला शब्दसँ बहुते बड़का दोसरके चोट पुग जाइ छै। हम ई बात बिसर जाइ छी कि जीमे जीवन आ मृत्युके शक्ति होइत अछि। हितोपदेश 18वां अध्यायके 21 वचनमे ई बात और उल्लेख केने अछि। परमेश्वरके वचनमे ईमानदार बनेवाला आदमी अगाडि बढ्तै, सुख शान्तिके जीवन बिताबऽ लगतै। अहाँ परमेश्वरके विश्वासी छी, अहाँ दोसरके ई मुख्य बात ख्रीष्ट येशू मसीहमे मारल गेलै, गाड़ल गेलै और तेसर दिनमे जिन्दा भेलै से कऽ कऽ विश्वास केने छी तऽ जरूर अहाँ एक ईमानदारिताके जीवन बिताबऽ लगबै तऽ अहाँके जीवनमे आशीष अनन्तता भेटतै। निर्णय करैके जिम्मा अहीँके है। वचनसँ अहाँ सबके आशीष मिलत। जाइत जाइत हम पता बता रहल छी। कोनो सल्लाह अछि, कोनो सुझाव अछि तऽ जरूर हमरा लिखिअ। ताहिके लेल हमर पता अछि मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा, believer church Siraha, phone nine eight five two eight three two nine two one, अन्ठानब्बे पाँच अट्ठाइस बत्तीस नौ सौ एक्किस। पता एक बार फेर अहाँके कहिला चाहै छी, मैथिली भाषामे कार्यक्रम आत्मिक यात्रा, बेलिवा चर्च सिराहा, सिराहा नगरपालिका वार्ड नम्बर 7, फोन अन्ठानब्बे पाँच अट्ठाइस बत्तीस नौ सौ एक्किस। हर शनिके 10 बजेसँ सत्सङ्ग आ सेवा सङ्गति एहिज होइत अछि, अहाँ सब आबि सकै छी। प्रिय श्रोता, एहि मैथिली कार्यक्रम व्हाट्सएप के माध्यमसँ सेहो सुनि सकै छी। एहिके लेल हमर मोबाइल नंबर अछि अन्ठानब्बे पाँच अट्ठाइस बत्तीस नौ सय एक्काइस, अन्ठानब्बे पाँच अट्ठाइस बत्तीस नौ सय एक्काइस में मिस कॉल कऽ सकै छी। प्रभु अहाँके आशीष दे।